नमस्कार। आब हमसब गंगा सागरके देखबै छी जे गंगा सागरके पोखरिके छठ पूजाके तैयारी कोन रूपसँ कयल गेल छै। ई जतऽ जाहिठाम छी ओ गंगा आरतीके घाट छै। एहिठाम प्रत्येक साँझ गंगा आरती होइ छै। किछु दिन पहिले, किछु समय पहिले गंगा आरती सम्पन्न भेलैए आओर गंगा आरती सम्पन्न भेलाके बादमे से आब अर्थात एहिठाम जे देख रहल छी जे तैयारीके अवस्था छै, तैयारी एहि रूपसँ कयल गेल छै छठ पूजाके। पृष्ठभूमिमे शारदा सिन्हाके गीत बाजि रहल अछि। अपने सब एकटा छठि माने शारदा सिन्हा सेहो होइ छलै। जखन छठिके मौसम शुरू होइ छलै वा छठि अबै छलै तऽ शारदा सिन्हाके गीत बजै छलै, तखन बुझाइ छलै जे आब छठि चलि एलै। हरेक सञ्चार माध्यममे शारदा सिन्हाके गीतके सङ्ग सङ्गे हुनका सेहो बजा कऽ अन्तर्वार्ता छठिके महत्व विषयमे जानकारी देल जाइ छलै। मुदा जे छठिके वा छठि माने जे शारदा सिन्हा होइ छलै, हुनकर आब ओ आवाज मात्रे रहि गेलै। ओ ई जे शरीर पृथ्वीपर जे मानव रूपी शरीर छलै ओ हुनकर आइसँ समाप्त भऽ चुकल छै। काल्हि अहाँके जे अस्तावित अर्थात जे सूर्यके जे अस्त सूर्यके जे अर्घ देल जेतै, ओहि सङ्गे शारदा सिन्हाके सेहो काल्हि खन दाह संस्कार पटनामे कयल जेतै। हुनकर निधन भऽ चुकल छै। विभिन्न राष्ट्रीय बीमारीसँ ग्रसित छलखिन आओर भारतके तमाम सङ्गीतके क्षेत्रमे लागल व्यक्ति सब हुनका श्रद्धांजलि प्रधानमंत्री, बिहारके मुख्यमंत्री नीतीश कुमार आओर विभिन्न राष्ट्रीय पुरस्कार सबसँ पद्मश्री, पद्मभूषण जे भारत सरकारके जे सबसँ प्रतिष्ठित पुरस्कार सब होइ छै ओ पुरस्कार सबसँ ओ अहाँके सम्मानित भऽ चुकल। तऽ पृष्ठभूमिमे हुनकर गीत सुनि रहल छी अपने सब आओर गंगा सागर पोखरिके ई सजावट अपने सब देख रहल छी जे सजावट कयल गेल छै भव्य रूपसँ। जनकपुरके ई गंगा सागरके दृश्य जे चारू कात देख रहल छी जे विभिन्न झकी झकाउ कयल गेल छै। एहि साइड अर्थात जतऽसँ अपने सब देखै छी, वीडियो देख रहल छी, ओ गंगा सागर छठ पूजा सजबै छै आ आगाँ जे बजरंग युवा कमिटी जे कदम चौक पर छै ओ सजबै छै। तऽ दूटा खास कऽ कऽ ई क्लब आओर एहि साइडमे जे जनक युवा कमिटी सेहो एहि पोखरिमे छठ घाट सबके मरम्मत सम्भारसँ लऽ कऽ सजावटके काम करै छै। देख रहल छी पूराके पूरा अहाँके सजावट कयल गेल छै, रङ्गी चङ्गी बिजली सब लागल लागल छै आओर एहि रूपसँ आब श्रद्धालु सबके जे विभिन्न जे आबऽके क्रम सेहो जे कोइ हमर जे घाट जे निर्माण वा घाट जे हमसब बनेने छी ओहिमे नहि छेकै, ओहिमे कोइ नहि बैसै, तऽ सेहो एहिठाम लोकसब या श्रद्धालु सब जे व्रतालु सब अपन राखऽके काज कऽ रहल छथिन, जे देखरेख कऽ रहल छथिन। आओर जनकपुरके ई भव्य रूपसँ सजायल सब गेल छै आओर सजा कऽ खास कऽ कऽ जे जनकपुरके छठिके एकटा अपने महत्व होइ छै आओर ओ महत्वके गंगा सागर पोखरिसँ से देखै छी जे एहि रूपसँ गंगा सागर पोखरिके सर सजावट कयल गेल छै, सजावट कयल गेल छै। आओर जे एहिठाम पोखरिमे छठि करै छथि हुनके सबसँ किछु आर्थिक सहयोग सब लऽ कऽ पंडालके सजावट कयल जाइ छै। ई भव्य सर सजावट जनकपुरके गंगा सागर पोखरिसँ देख रहल छी। पूरा के पूरा बिजली बत्ती लागल गेल छै चारू कात, किएक तऽ चारू कात रहै छै एहिठाम। एहि एरियाके मात्रे नहि, शिव चौक, कदम चौक, एहि जनक चौकके सम्पूर्ण एरियाके, उम्हर कदम चौकके जे उत्तिमपुर एरिया छै तेम्हरके दीवान पोखरी तकके सर्वसाधारण या सब व्रतालु सब एहिठाम आबिकऽ पूजा करै छथिन। तऽ पूराके पूरा घाट रहै छै ई छठिमे भरल। आओर जे तैयारीके देख रहल छी जे पूराके पूरा जे एहिठाम सर सजावट कयल गेल छै पोखरिके आओर भव्य रूप लगै छै, मनोरम जे रातिमे जे देखायब देखबै आओर ओहिसँ बेसी जे जखन काल्हि रातिमे अर्घ्य राखल जेतै एहिठाम तखन पूराके पूरा भक्तिमय धाराके प्रवाह हेतै छठिमे। सब गोटे यदि ई वीडियो जतऽ तक देख रहल छी तऽ छठिके आनन्द लेबऽके है, जनकपुरके छठि देखऽके है तऽ गंगा सागरके छठि जरूर एक बेर देखब। देखै छी जे सजावट अहाँके भव्य रूपसँ कयल गेल छै आओर बहुत रास जगह चौकी सबके सेहो राखल गेल छै आओर सर सफाइ सेहो कयल गेल छै। सर सफाइके बाद एना ई पंडाल सबके निर्माण कयल गेल छै आओर पंडालके बीचमे जे श्रद्धालु सब अपन अर्घ्य रखथिन आओर काल्हि जे अस्तायवला सूर्यके अर्घ्य देथिन आओर परसू खन उड़ाइत सूर्यके अर्घ्य छठके जे लोक आस्थाके एकटा महापर्व छै ओ सम्पन्न हेतै। तऽ अपने सबके हमसब देखै छी जे जनकपुरके विभिन्न पोखरि सबसँ केना सजावट कयल गेल छै। ओहि क्रममे ई गंगा सागरके दृश्य अपने सब अवलोकन करब।